आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल में के हमरा सेवत, दुखक काल में के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। दोसर पत्रस के पोथी के अध्ययनक क्रम में आजुक दिन हमरा सब एहि पोथी के तेसर अध्याय में पहुँच गेल छी। आजुक दिन हमरा सब एहि तेसर अध्याय के एक पद सँ लऽ कऽ छठम पद धरि देखब। एहि अध्याय के अर्थात तेसर अध्याय के मुख्य जे विभाजन थिक ओ एहि तरह कयल जा सकैछ। प्रथम अछि प्रभुक दिस घुरि कऽ आउ, ई शिक्षकक महाशिक्षा में अछि। दोसर जे अछि ओ थिक ओ विभाजन अछि जे संसारक लेल परमेश्वरक योजना, आर तेसर मुख्य विभाजन अछि विश्वासी के भर्त्सना वा चेतौनी देनाइ। एकर मतलब एहि अध्याय के तीन भाग में बाँटल गेल अछि। आब तऽ अहाँके स्मरण भऽ गेल होइत। एहि तीनों विभाजन के हमरा लोकनि क्रमबद्ध रूपे देखब। ई और एकटा बड उन्नत प्रकारक अध्याय अछि जाहि अध्यायक समौन पत्रस लिखने छथि आर अपन हृदय सँ एहि बातक अहाँक लेल वा हमरा लेल राखने छथि। आब हमरा लोकनि प्रथम अभिव्यक्तिक लग आबि गेल छी जाहि बातक आरंभ प्रभुक आगमनक दिन सँ होइत अछि। हे प्रिय भाई सब, आब हम अहाँक दोसर पत्री लिख रहलहुँ हैं आर दोनों सुधि दिला कऽ अहाँक शुद्ध मनक उभारैत छी। समौन पत्रस एहि बातक एहिठाम स्पष्ट कऽ दैत छथि जे ओ दुनू पत्री के लेखक थिकाह। हम अहाँक मनक शुद्धताक जगाबैत छी। शुद्धताक बड नीक सर्वोत्तम अनुवाद अछि नीक शब्द होइत आज्ञाकारिता। दोसर शब्दमे आज्ञाकारिता आ प्रभुक बातक मानयवला। इएह बातक हम बहुत बेर सोचैत छलहुँ हेँ जे संत सब पत्रसक कालमे घुरि कऽ औताह तऽ नहि, मुदा हुनका सभक मोन हमरा सभक मोनसँ बेसी शुद्ध आर आज्ञाकारी रहनि। आर हम पाबै छी एहन शुद्ध मोन आर केकरो रहनि। एहि तरहक आजुक युगमे नहि अछि। आ जँ हम ओहि कालमे जायब तऽ पाबि के ओहू कालमे एहि तरहक लोक छलाह जाहि तरहक लोक हमरा लोकनि छी। अहाँक मोन शुद्ध अछि तहने अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ जे आजुक दिनक धरि हम वा अहाँ प्रभुक आबयके बाटक दिस ताकि रहल छी। जे केओ नीक विश्वासी छथि ओ प्रभुक आगमनक प्रतीक्षा कऽ रहल छथि। एकटा विशेष समुदाय अछि, पंथ अछि, जिनक इएह बात छनि जे ओ एहि बातक अपन नगरमे प्रचार कऽ रहल छथि कि अमुक दिन प्रभु अबैया छथिन। एहि तरहक भविष्यवाणी कई बेर कयल गेल छलैक आर बहुत बेर ई भविष्यवाणी असमर्थ सेहो भऽ गेल, अर्थात असफल भऽ गेलैक। एहि बातक नाप विचित्र विधामे कयल जाइत अछि। बड पैघ मन्दिरक बदलामे ओ सब इएह करैत छलाह। लोक शान्तिके खोजनिहार भऽ कऽ एहि बातक बड गम्भीरतासँ देखैत छलाह आ लोक सब छोट छोट स्थान बना बना कऽ लोक शान्तिके प्रयास करैत छलाह और एहि सबटा बातक लऽ कऽ लोक बड प्रसन्न रहैत। आर ई एहि पंथक ई बड अद्भुत तस्वीर अछि आ लोक सब एहि बातक बताबैत छथि अहाँके नीक सोचनिहार बनऽके अछि, अर्थात नीक अनुभूति हैत कि लोग एहि तरहक प्रयास कऽ रहल छलाह। मुदा हम बाजब कि ई बात परमेश्वरक वचनक अनुसार नहि छलैक। आ जहन हम बहुत बरख पहिने ओहिठाम गेल छलहुँ हेँ तहन एहि बातक विषय पर पढ़ि कऽ ओहि बातक समझबाक प्रयास कयने छलहुँ हेँ। प्रभुके एकटा महान दास एहि बातक कहैत छथि जे एहिठाम एहि बातक टीकाकार सेहो छथिन और हम कहियो ओहि पंथक मानयवलाक लगमे नहि गेल छलहुँ हेँ आ तैँ हम अपन होटलमे सँ बैसि कऽ देवारमे लगा कऽ, अर्थात स्वयंके देवारक दिस लगा कऽ एहि बातक विषयमे विचार कऽ रहल छलहुँ हेँ आ ओहिठाम जे देवारक ऊपर फोटो लागल छलैक तकरा हम देख रहल छलहुँ हेँ। मुदा ओ तऽ नहि छल, मुदा ओहि कोठलीक आकार रहित बनाओल गेल छलैक। अर्थात जे ओहि कोठली छलैक तकर आकारक विषयमे बजनाइ बड मुश्किल अछि कि कोन तरहक आकार छलैक। किछु तऽ छलैक जरूर, तैँ ओ कोठली रहैक। ओतहि बैसि कऽ हम अपना आपमे विचार कऽ रहल छलहुँ हेँ आर हम किछु बातक नीक रीतिसँ सुन्दरताक साथ बुझबाक विचार अपना मनमे कऽ रहल छलहुँ हेँ। की अहाँक मोनमे कहियो एहि तरहक विचार नहि आबैत अछि? हम तऽ इएह बात कहब कि बड छोट बात अछि। मनुखक हृदयमे जरूर बहुत बेर एहि तरहक विचार आबैत अछि कि वस्तुतः जतेक बात पवित्र पोथीमे लिखल गेल अछि कि ओहि सभटा बात पूर्ण हेतैक। एहि बातक लऽ कऽ बहुत बेर बहस सेहो होइत अछि, बहुत पैघ पैघ संगोष्ठी सेहो कयल जाइत अछि, मुदा कि वस्तुतः एहि बातक पराकाष्ठा धरि लोक पहुँचल छथि? हमर विद्वर, हमरा सभक मोन पवित्रतम नहि अछि आ नहि जाहि शब्दक अभिराम पवित्र पोथीमे कयल जाइत अछि ओहि शब्दक विषयमे हमरा लोकनि बहुत आज्ञाकारिताक साथ विचार करैत छी वा विचार राखैत छी। हमरा सभक मोन अपने अपने ज्ञानक ऊपर, अपने अपने घमंडक ऊपर अछि। अर्थात हमरा लोकनि ई बुझैत छी कि जे हम बुझि रहलहुँ हेँ वएह नीक अछि। ओ शुद्धताक मसला नहि भेल, मुदा ई तऽ भऽ गेल घमंडक बात। अर्थात जाहि शब्दक प्रयोग एहिठाम पतरस कयने छथि ओ बड वास्तविकतामे कयने छथि, विश्वासमे कयने छथि, बड विनम्र भऽ कऽ कयने छथि आ सम्बोधन सेहो बड आदरक साथ कयने छथि। ओ बाजि रहल छथि कि जे हम चाहैत छी जे अहाँ अपन आज्ञाकारितावला मनक उठाउ, जागृत करू और अहाँ ओहि बातक स्मरण कऽ कऽ करियौक। आर ई किछु नव कथा अछि जाहि बातक ऊपर ओ एहिठाम बातचीत करऽ जा रहल छथि। ओ तऽ बस हुनक स्मरण देबाक लेल ऊँचा उठाबऽवला बात कऽ रहल छथि। हमरासँ एकटा मनुख बजलाह, हमर स्मरण शक्ति बड बढ़िआँ अछि, मुदा हमर समस्या तऽ यह अछि जे हम कोनो बातक पढ़ि कऽ बड जल्दी बिसरा दैत छी। आब देखियौ, हुनक स्मरण शक्ति बड बढ़िआँ छनि, मुदा ओ कोनो बातक पढ़ि कऽ बड जल्दी बिसरा दैत छथि। ई बात एकटा उलझन भला भेलै कि नहि? एहि तरहक लोकक कमी आजुक संसारमे नहि अछि जे अहाँके सेहो भरमा देत कि जाहि बातक अहाँ पढ़ि रहलहुँ हँ वा सीख रहलहुँ हँ वा अनुभूति कऽ रहलहुँ हँ ओ उचित अछि कि नहि। और समोन पतरस एहि बातक अपन अनुभवसँ अहाँक लगमे बाजि रहल छथि, अहाँक लगमे राखि रहल छथि। ओहि रातिमे जहन ओ अपन दुश्मनक आगि सँ अपन हाथक सोक रहल छलाह तहन ओ एहिठाम ओहि सभक बातक विचार कयलथि। एतद हमरा लोकनि देखै छी जहन लोक दुश्मनोके विषयमे एहि बातक ऊपर विचार करै छथि तहन ओ सोचैत छथि कि हुनका संगे कोन तरहक व्यवहार कयल जाय। एहि बातक प्रभु यीशु मसीह हुनका बाजलनि। ओ बाजने रहै जे अहाँ हमर इनकार कऽ देब। किनका बाजने रहै तऽ हमरा लोकनि जानै छी। आर ई रिकॉर्ड बताबैत अछि कि प्रभु यीशु मसीह पत्रसक दिस घुरि कऽ देखलाह जहन हुनका इनकार कऽ देने रहथि। प्रभु यीशु मसीह बाजने रहै जे अहाँ आइए हमरा 3 बेर इनकार करब जहन मुर्गा बांग देतैक एहिसँ पहिने। मुर्गा बांग देबाक काल धरि हमरा 3 बेर इनकार करब, एहि बातक भविष्यवाणी प्रभु यीशु मसीह हुनका सन्मुखमे कऽ देने रहथि। लूका रचित सुसमाचार 22 अध्याय तकर 6 पदमे एहि बातक कहल गेल अछि। एहि बातक अध्ययन हमरा लोकनि सेहो कऽ चुकने छी। हुनका लगमे वएह धोखा अछि जे धोखा हमरा सभक लगमे अछि। आज्ञाकारिताक मन ओहि बातक कहैत अछि। जँ अहाँक मन आज्ञाकारितामे उठल अछि, जँ अहाँक मन आज्ञाकारितामे पिघलल अछि, तहने अहाँ परमेश्वरक वचनक ऊपर विश्वास करब, अन्यथा ई सबटा बातक बकवादे बुझबैक। बुझबै लोग कियाक बकबक करैया। आर अब हुनका किछु स्मरण कराबऽ जा रहल छथि जे अहाँ ओहि सबटा बातक जे पवित्र भविष्यवक्ता सब पहिनहिए बाजि देने रहथि आर प्रभुक उद्धारकर्ताक ओहि आज्ञाक स्मरण करियौक जे अहाँक प्रेरितक द्वारा देवल गेल छल। दोसर पत्रसक पोथी 3 अध्याय तकर 2 पद एहि बातक अभिव्यक्तिकरण करैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। पवित्र भविष्यवक्ता सब पुनः नियमक लेखक सब छथि आर अखन प्रेरितक दिस सँ जे भेटल अछि तकरा ओ स्मरण दिया कऽ एहि बातक बता रहल छथि। ध्यान दियौक, एहिठाम समोन पत्रस अपना आपके दोसर और प्रेरित सभक जकाँ सँ मानैत छथि। ओ अपना आपके बहुत बेसी ऊपर नहि राखि रहल छथि। ओ एहिठाम बाजि रहल छथिन कि जेना परमेश्वरक लोक पहिनहियो एहि बातक बतौने रहथि, हमहूँ विनम्रतापूर्वक ओहि बातक बता रहल छी, किएक तऽ ई जोत परमेश्वरक दिस सँ हमरो लगमे आयल अछि। एहि पत्रीक समापनक पूर्व ओ किछु एहि बातक बताबऽ जा रहल छथि, चाहैत छथि जाहि बातक ओ अपन आर पैघ पैघ संत सबसँ सीखने छलाह। संत पौलुस लिखने छथि, एकर अर्थ इएह भेल जे ओ पौलुसक प्रेरितक श्रेणीमे गिनती कऽ रहल छथि। ओ बाजि रहल छथि जे ओ सबटा बात पुरना कालक संतक द्वारा लिखल गेल छल। आर ई पुरना नियमक पोथीके विषयमे सेहो कथा कऽ रहल छथि। आब एहि विषय वस्तुक अहाँ कने देखियौक। प्रथम ई जानि लिअ जे अंतिम कालमे हँसी ठट्ठा करऽवला औताह जे अपने अभिलाषाक अनुसार चलतथि। दोसर पत्रसक पोथी 3 अध्याय तकर 3 पदमे एहि बातक बड स्पष्टताक साथ एहिठाम कहल गेल अछि। प्रथम एहि बातक जानि लिअ, आर किछु बात छल जे हुनका सभक प्रथम पहिने जानबाक आवश्यकता रहनि। एहिठाम पत्रस बाजि रहल छथिन कि हमरा सभक ओहि बातक जानबाक आवश्यकता अछि, किएक तऽ अंतिम कालमे किछु एहन भऽ जेतैक जाहि कालमे मनुखक मन विश्वाससँ हटि जेतैक, ओ कमजोर भऽ जेताह। आर ई तऽ वएह दिन अछि जाहिमे अहाँ वा हम रहैत छी। आर यैह बात क्रमबद्धताक साथ महाकलेशक कालक दिस इशारा करैत अछि, जहन कलिसियाके उठा लेवल जेतैक। अब हमरा लोकनि देखै छी कि बहुत लोग उपहासक के पात्र भऽ जेताह। शिक्षक सबके जे वस्तुतः शिक्षक छथि ओ उपहासक के पात्र भऽ जेतथि। आजुक युगमे हमरा लोकनि एहि तरहक बातक सुनै छी। लोक कहै छथि हुनका लगमे आर दोसर कोनो काज नहि भेटल छनि, एहि दुआरे ओ पवित्र बाइबिल पर व्याख्यान देनाइ आरम्भ कऽ देने छथि, किएक तऽ हुनका लगमे आर दोसर कोनो काजे नहि रहनि। आर यह उपहासक पात्र बतकुच्चन करऽवला लोग आजुक कलिसियामे बहुत अछि। अर्थात बतकुच्चन करऽवला छात्रक संख्या आजुक युगमे बढ़ल जाइत अछि। दुखक गप यह थिक कि एहि तरहक बतकुच्चन करऽवला छात्रक संख्या कलिसियामे सेहो बढ़ल जाइत अछि। मुदा अपन मनक पहिने फेर दियौक, अपन मनक पहिने पवित्र कऽ दियौक, अपन मनक पहिने प्रभु यीशु मसीह दिस लऽ जियौक, तहने अहाँ अपन स्वार्थसँ अलग भऽ सकलहुँ हेँ, अन्यथा नहि होयब। अहाँक मन एम्हर ओम्हर घुरैत रहत आर शैतान अहाँक ततेक भरमा देत कि परमेश्वरक वचनक लगसँ आ तकरा सुनैसँ अहाँक मन खिन्न भऽ जायत। अहाँ कहबै कि यौ सुनैत सुनैत हमर मन, हमर कान, हमर माथ खराब भऽ गेल अछि, आब हमरा नहि सुनाउ, बहुत दिनसँ सुनि रहल छी। सत्यक उजागर जहने अहाँके लगमे हैत अहाँके खिन्नता बढ़ि जायत आ ओहि बातक ओ झाँपि कऽ राखि देत। एहि तरहक बात आजुक कलीसियामे भऽ रहल अछि जे बड़ दुःखक गप थिक। एहि बातक भविष्यवाणी एहिठाम पतरस कऽ रहल छथि कि एहि तरहक युग, एहि तरहक समय आबि जेतैक। हम बुझैत छी कि ई समय आ ई काल हमरे सभक काल अछि। अर्थात हृदयक विश्वास बड कमजोर भऽ जायत आर लोक गलत बातक दिस, वाद विवादक दिस लोकक मन चलि जेतनि आ वाद विवादमे लोक बड रुचि लेताह। दोसर कुरिन्थियों पोथी तकर 3 अध्याय में पौलुस एहि बातक कहै छथि जे हुनक ज्ञानक ऊपर ताला लगा देवल जेतनि। एहि बातक एहिठाम संत पौलुस परमेश्वरक दिव्य ज्ञान सँ, दिव्य इजोत सँ अहाँक लग वा हमरा लग राखि रहल छथि आर बजताह जे हुनक अयबाक प्रतिज्ञा कतऽ गेलनि, किएक तऽ जहिया सँ बाप दादा सुति गेल छथि सब किछु तहने छैक जेनाकि सृष्टिक आरम्भ सँ छलैक। दोसर पत्रसक पोथी 3 अध्याय तकर 4 पद एहि बातक बताबैत अछि। हुनक अयलाक बाद कतऽ छनि, अर्थात जे वादा ओ अयबाक एहिठाम कयने छलाह हुनक आबय के वादा कतऽ छनि। दोसर शब्दमे ओ किछु एहि तरह शायद बाजि रहल छथि, हमरा सबसँ किछु एहि तरहसँ कहि रहल छथि कि यौ अहाँ सब की अनेरे एम्हर ओम्हर बातमे पड़ल छी, ओ कहिया औताह, ओ कहने छलाह जे हम शीघ्र आबि रहल छी, एतेक काल भऽ गेलै ओ किएक नहि अयलाह। मुदा एहि तरहक हास परिहासवादी बदकुचन करऽवला लोक एहि संसारमे बढ़ि जेतैक। विशेष दुःखक गप यह थिक एहि तरहक लोक कलीसियामे सेहो भरि जेतैक जे सहस्राब्दीक कालक लोक छथि जे प्रभु यीशु मसीहके घुरि कऽ औताह आ तकरा ऊपर विश्वास करतथि। कलीसियाक एहिठामसँ लऽ कऽ ओ लऽ जेताह। 7 सालक महाकलेशक बाद ओ एहि धरती पर औताह और अपन राजक स्थापना करताह। अच्छा, तहन ओ छथि, एकर मतलब एहि तरहक बात लोकक मनमे छनि। मुदा एहि तरहक लोकक मन सर्वदा एम्हर ओम्हर भऽ जाइत छनि आ हम तऽ कहब कि बहुत बेर एहि तरहक मन लोकक गलत शिक्षा मिललाक कारणे सेहो भऽ जाइत छनि। तहन ओ अखन धरि की नहि अयलाह, दोसर गपमे तहन ओ अखन धरि किएक नहि अयलाह। और एहि बातक ऊपर बतकुचन करऽवला लोकक संख्या सेहो छनि। आर प्रभु यीशु मसीहक दोसर आगमनक ऊपर विश्वास जे केओ नहि करैत छथि, हम कहब कि ओ तऽ प्रभु यीशु मसीहक विश्वासी छथि नहि। किएक तऽ जहन प्रभु यीशु मसीहक उद्धारक ऊपर हम विश्वास करै छी तहन अहाँक पक्का चिन्ह इएह हैत कि हम विश्वासी छी कि हुनक दोसर आगमन हेतैक हेतैक। एहि बातक ऊपर अहाँके निश्चित रूपेण विश्वास करबाक अछि, अन्यथा अहाँ स्वयंके नीक विश्वासीक रूपमे घोषणा नहि कऽ सकलहुँ हेँ। जँ अहाँ एहि बातक इनकार करैत छी हुनक दोसर आगमन नहि हेतैक, शंका अछि। एहि बातक विषयमे पवित्र पोथी बाइबिलमे बहुत ठाम भविष्यवाणी कयल गेल अछि कि हुनक दोसर आगमन हेतैक। एहि परिप्रेक्ष्यमे लोक कहलनि, मुदा एहि बातक इनकार ओ सब केओ करताह जे सब वेदी पर चढ़ि कऽ हुनका वचनक प्रचार करैत छथि। ध्यान दियौक, एहि बातक इनकार ओ सब सेहो कऽ रहल छथि वा करताह जे सब वेदी पर चढ़ि कऽ हुनक वचनक प्रचार कऽ रहल छथि आर ओ सब स्वयंके विश्वासी कहैत छथि। आर अब एहि विषय पर पुरना नियमक कालमे जे संत सब छलाह ओ सेहो लिख रहल छथि। ओ सब प्रभु यीशु मसीहक दोसर आगमन आर हुनक एहिठाम आबि कऽ राजक स्थापनाक विषयमे कहैत छथिन। ओ सब कहैत छथि कि हुनक दोसर आगमन हेतैक आर एहि धरती पर हुनक राजक स्थापना हेतैक। ओ अपन लोकक संगे एहि धरती पर राज करताह आर महाकलेशक कालक बाद हुनक एहि धरती पर अयलाक बाद ओ अपन राजक स्थापना कऽ कऽ एहि बातक सिद्ध कऽ देताह कि हम अहाँसँ प्रेम राखैत छलहुँ हेँ, हम अहाँसँ प्रेम राखैत छी आर हम अहाँसँ प्रेम राखब। ध्यान देब, पुरना नियमक संत सब कलीसियाके विषयमे नहि लिखने छलाह। ओ सब मात्र हुनक एहि धरती पर आगमनक विषयमे आर एहि धरती पर हुनक राजक स्थापनाक विषयमे लिखने छथि। आ ई तऽ प्रभु यीशु मसीह छथि जे एहि बातक उजागर प्रथम बेर करैत छथि जे हम अपन लोकक लेल एहि धरती पर आयब। और एहि बातक रिकॉर्ड यूहन्ना रचित सुसमाचार तकर 14 अध्याय में हमरा लोकनि देखै छी। हम अहाँक लेल जगह तैयार करबाक लेल जा रहल छी आर हम पुनः आयब और अहाँक अपना संगे लऽ जायब। आ जे जहिया ओ औताह तहन ओहि बातक लेल हमरा सब गोटेक तैयारी करबाक अछि कि हमरा सब गोटेके प्रभुक संगे जेबाक अछि। जे केओ स्वयंके विश्वासी बाजैत छथि आर जँ एहि तरहक विश्वास हुनक नहि छनि कि प्रभु अबैया छथि ओ हमरा लऽ जेताह, आ जँ एहि बातक ऊपर विश्वास नहि राखैत छथि तहन हुनक विश्वास अधूरा छनि आर हुनका मोन फिराबैके आवश्यकता छनि, भने ओ किएक नहि कलीसियाके सदस्य छथि। एहि बातक सुनि कऽ तमसायब नहि, किएक तऽ ई बात प्रभु यीशु मसीहके दिससँ हम बाजि रहलहुँ हेँ, ई हमर गप नहि थिक। जैतूनक पहाड़ पर जहिया ओ पहाड़ी सनेशसँ लऽ कऽ एहिठाम धरि कहैत छथि, आजुक दिन धरि ई एकटा महान सुनसान जगह अछि। हमर प्रभु घुरि कऽ स्वर्ग चलि गेलाह और एहिठाम ओ दोसर बेर अबैया छथि, किएक तो हमरा सभक लेल जगह तैयार करबाक लेल एहिठामसँ पड़ौलाह। ओ वादा कऽ कऽ हमरा सब गोटेसँ गेल छथि, तहन ई बात हमरा सब गोटेके विश्वास करबाक अछि कि प्रभु यीशु मसीहके वादा छनि, कोनो मनुखके वादा नहि छनि। किएक तऽ मनुख वादा कऽ कऽ मुकरि सकैत छथि, मुदा परमेश्वर ई काज कहियो नहि करताह, किएक तऽ हुनक शक्ति बहुत विशाल छनि, विकराल छनि, तकरा केओ नाप नहि सकैछ। पहिल थसलोनिकोक पोथी 4 अध्याय तकर 17 पद एहि बातक गवाही दैत अछि। लिख लिअ, जँ अहाँक लग कागज पत्तर अछि। लिख लिअ पहिल थसलोनिकोक पोथी 4 अध्याय तकर 17 पदके। ओहिठाम एहि बातक विषयमे गवाही देबल गेल अछि। एहि बातक पुनः हमरा दोहराबऽ दिअ कि ओ आबि रहल छथि, ओ अबैया छथि। पहिल राजाके स्थापना करताह। पुरना नियमक संतान सब, पुरना नियमक संत सब सेहो एहि बातक बाजने छथि, किएक तऽ जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ लेने छथि ओ हुनक संतान भऽ गेलाह। आ पुरना नियमक कालमे सेहो जतेक संत सब भेल छलाह ओ सब केओ परमेश्वरक उद्धारक अनुभूति अपन अपन जिंदगीमे कयने रहथि, किएक तऽ बाप दादेके कालसँ सब किछु ओही तरह अछि जाहि तरह ई सृष्टिके कालसँ बनल छलैक। आर इएह प्रूफ एहि बातक अछि जाहि बातक हमरा लोकनि बतकुच्चनक साथ देखै छी, अर्थात बतकुच्चन करऽवला आदमी सब जे एहि संसारमे छथि, कलीसियामे छथि, हुनका ऊपर विश्वास नहि राखब, मुदा प्रभुके वचनक ऊपर विश्वास रखब। आजुक युगमे ई विषय पर चर्चा अछि। एहिठाम बहुत वाद विवाद भऽ रहल अछि, अर्थात एहि धरती पर, आ लोक बाजि रहल छथि कि हुनक आबयके आवश्यकतो नहि अछि। बहुत विद्वान सब एतऽ धरि बजलाह। जहन परमेश्वर एहि बातक बुझैत छथि कि हमरा एहिठाम औनाइ जरूरी अछि, तहन हुनक योजनामे सम्मिलित छनि। दोसर गोपमे परमेश्वरक महायोजनामे प्रभु यीशु मसीहके दोसर आगमन एहि धरती पर शामिल छनि। एहि बातसँ केओ इनकार नहि कऽ सकैत छथि। जँ केओ इनकार करैत छथि तकर मतलब इएह भेलैक कि हुनक विश्वास कमजोर भऽ गेल छनि। एहि संसारक लेल परमेश्वरक काज योजना सेहो छनि। आर आब पतरस 3 संसारक एक ठाम बात कऽ रहल छथि। आर ई बात हमरा सभक लेल कोनो अनहोना बात नहि अछि। पुरान शिक्षक सब एहि बातक विषयमे 2 रंगमे बतौने रहथि। हमरा लोकनि एहिठाम देखै छी कि पतरस एहि बातक 3 रंगमे रंगा कऽ बतौने छथि। तैं हम आरम्भमे अहाँके बाजने छलहुँ हँ कि संत पतरसक ई बहुत नीक मधुर गीतके संग्रह थिक जे परमेश्वरक वचन अछि। तहन कोनो कलंक ओहिमे नहि लगाबैत छथि। ओ कोनो बातक एहन नहि बताबैत छथि जाहिसँ अहाँक वा हमरा शान्ति नहि भेटिक। तहन ओ 3 प्रकारक बातक बाजि रहल छथि, अर्थात 3 प्रकारक संसारक विषयमे गप कऽ रहल छथि। हमरा सब एहि बातक एहिठाम देख रहल छी। एहि विषय पर ओ कहैत छथि, आर एक रोज एहि संसारक सबटा बात समाप्त भऽ जेतैक। ध्यान दियौक, एक रोज एहन हेतैक जे एहि संसारक सबटा बात समाप्त भऽ जेतैक। हमर मित्रवर, एहि बातक एहिठाम संत पतरस बड़ स्पष्टताक साथ अभिव्यक्त कऽ रहल छथि। दोसर कोनो उत्तर ओ नहि देबऽ जा रहल छथि। ओ बाजि रहल छथि कि संसारक सबटा बात एक दिन समाप्त भऽ जेतैक आर प्रभु यीशु मसीहक एहिठाम राजक स्थापना भऽ जेतैक। एहिके बाद ओ अहाँक वा हमरा एहिठामसँ सदाकालक लेल लऽ जेताह जे केओ विश्वासमे छथि। एहि धरती पर मनुख जाति के अंतरण एहि तरह देखल जेतैक। भूतकालक दुनियाक विषयमे आब कने देखियौक। पतरस 3 दुनिया के एके में प्रस्तुत कऽ देने छथि। अहाँ प्रथम पहिल दुनियाक दिस ताकब, ओ संसारक जे छल, अर्थात जे सांसारिक दुनिया छल, ओ तऽ जानि बुझि कऽ ई बिसरा गेल छनि, अर्थात बिसरा गेलखिन जे परमेश्वरक वचनक द्वारा सरंग प्राचीन कालसँ विद्यमान अछि आर धरती सेहो जलमे सँ बनल और जलमे स्थिर अछि। एहि कारणे एहि युगक दुनिया जलमे डूबि कऽ नष्ट भऽ गेलैक। दोसर पत्रसक पोथी 3 अध्याय तकर 5 पद आर 6 पद एहि बातक अभिव्यक्तिकरण एहिठाम करैत अछि। आर एहि दुआरे ओ सब जानि बुझि कऽ मटियाब दैत छथि। आर एहि दुआरे एहि अध्यायके बहुत वैज्ञानिक सब अन्हारमे राखऽवला बातक कहै छथिन। एकर मतलब इएह भेलै कि वैज्ञानिकक ज्ञान सेहो एहि तरहक अछि। ओ परमेश्वरक दिससँ अहाँक वा हमरा फिराबैके इच्छामे छथि, अर्थात फिराकमे छथि। हमरा सबके नहि करबाक अछि, मुदा परमेश्वरक संगे रहबाक अछि। आब हमरा विदा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँके जिंदगीमे बनल रहै। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।